आओर भोरके ताड़ी पीबै तऽ हेल्दी हैत, मतलब ओ नशा नहि लगै छै, नीरा कहै छै ओकरा। इएह जो साँझमे धऽ देबै अहाँके हैत जे हम प्रधानमंत्री भऽ गेलहुँ। देखियौ ई जोताइ चलि रहल छै। से शुद्धके गामके जे भेल इएह भेल गाम। गाममे रहबै तहन ने खेत देखबै, नहि तऽ बस ई सब सम्भव नहि अइ। एकटा चीज बस इन्फॉर्मेशन देबऽ चाहब जे मारियौ नहि, कियाकि अपन सबके नेचरके बैलेंस करैमे बहुत। और ई प्योर कोबरा छै। ई हमर घरके सामनेसँ दृश्य नजारा बुझलियै। हैया धान कुर्सी अहाँके सेहो लागले भेटत। तऽ हमरा बुझाइए साँप एहीमे हेतै अन्दरमे। ई भूर देखा रहल है ने, एहि भूरमे हैत अन्दरमे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर आइ दिन छै रविके, तऽ हम कहलियै कि कनि खेत पर जाय, गहूँम रोपाइ छै, मतलब बौआइ छै जे कहियौ। तऽ कहलहुँ चलू अहूँ सबके लऽ चली। गाममे रहबै तहन ने खेत पथारी बुझबै, नहि तऽ कथी बुझबै। आँय, खेत पर जायके रास्ता एहने रहै छै, कलम तलम दने जाय पड़त। तऽ नजरि नीचाँमे ठीकसँ राखब, किएकि जैतै मतलब बुझि सकै छियै जे अखन कतबो सरकार कहलकै बाथरूम बना लिअ, किछु बना लिअ, लेकिन ओ अखन तक ई सब चीजमे सुधार नहि भेलैए, बहुत चीज बाँकी छै। भारत बिहारमे कहै छै दारू बन्द छै, देखियौ की कहै छी, छोड़ू हटाउ चलू। अहाँ सबके मतलब अजुका दिने हम सोचने छी जे पूरा गाममे जे सब चीज होइ छै से सब अहाँ सबके हम असली चीज देखायब। इम्हर एलियै या तऽ हमरा एक दूटा चीज देखायल है, हम अहाँके देखबै छी। पहिले देखियौ ई मचान, ई आम ओगरै लए छलियै ने पहिले अपना सब, पहिले आम होइ छलै, आमके कलम छै, तऽ आमके मौसममे एहिपर लोक सुतै छै, बैसै छै। आब तऽ कम भऽ गेलैए, पहिले सब कलममे रहै छलै, एहि मचानपर बैसि कऽ ओगरै छलै। एखन तऽ जारनि राखल अइ, किएकि जाड़के मौसम छै तऽ आगि तागि तपतै लोकसब, तऽ ताहि लए व्यवस्था कयल गेल छै, जारनि कऽ कऽ राखल छै। ई भेल मचान। ई देखियौ अखने खेतमे धान कटेलैए तऽ ओकर ई पुआर भऽ गेलै, बोझ पुआरके, ठीक छै। आओर एक आधटा चीज छै, हमरा जाय पड़त, कनि देखबै छी। मतलब सब गामके अहाँके पूरा याद जे छै, आ गाम जे छै असलीमे जकरा गाम कहल जाइ छै ओ ई छै। ई भऽ गेल गोबर, ठीक छै। आओर एहिसँ बनै छै गोरहा, मतलब ई ई तऽ भऽ गेल अहाँके गोरहा पूरा। एहिसँ जलावनके काज होइ छै, मतलब खाना ताना बनै छै एखनो घरमे, जारनिके काज मतलब ई करै छै। आओर ई भऽ गेलै चिपड़ी, ई बुझि जइयौ गोलवला चिपड़ी आओर ई लम्बावला गोरहा, ठीक छै। ई गोरहा छै आओर ई चिपड़ी छै, ठीक छै। इम्हर अहाँके ई भङ्गा भऽ गेल, ई जे बड़का बड़का बोरा देखै छियै जे साड़ीके बनल छै, एकरा भङ्गा कहल जाइ छै। एहिमे भुस्सा भरिकऽ राखल छै जे गाय भैँस खाइ छै। जे सब गाममे रहल है हुनका सबके बुझल है, जिनका नहि बुझल है मतलब जे नहि रहल छी हुनका बुझा रहल छी। ई भङ्गामे भुस्सा भऽ गेलै, ई गोरहा, ई चिपड़ी, ई जारनि, पुआरके टाल। आब चलू खेत पर, रास्तामे अगर किछु आओर देखा गेल तऽ देखा देब, बुझलियै। एहि खेतमे अहाँके गहूँम बोआ गेल छै, इहो खेत अपने छै। देखियौ गहूँमके गाछ, ई जे हरियर हरियर देखाइए एतऽ कम छै, उम्हर बेसी छै। देखियौ हैया ई गहूँमके गाछ छै, गेहूँ जे होइए एहिसँ आटा बनै छै ओकर गाछ छै। एहि खेतमे रोपा गेल छै, ओहिमे जोता रहल छै, ओहिमे आब रोपेतै, ओहियोमे लऽ चलै छी। देखियौ ई जोताइ चलि रहल छै, से ई जोतेतै ओकर बाद गहूँम रोपेतै एहिमे, मतलब बाउ हेतै। ई ओतऽ तक जे देखा रहल अइ खजूर गाछ तक, ई खेत अपन छै। आ एनाहियो जरूरी रहै छै, नहि तऽ मम्मीसँ बात सुनब। आओर जहन ई जोताइ छै ने तऽ एहिमे जे डोका ई सब रहै छै या कीड़ा सब, ओ सब निकलै छै, ओकरा खाय लए ई बगुला सब आयल छै। देखियौ वएह ट्रैक्टरके पाछू पाछू ओ सब घूमै छै आ बैसै छै। देखियौ कते रास छै, ट्रैक्टरके पाछू पाछू चलतै। ई अहाँके असली गाँवके हम खेती पथारी देखा रहल छी, बुझलियै। शुद्धके गामके जे भेल इएह भेल गाम। गाममे रहबै तहन ने खेत देखबै, नहि तऽ बस ई सब सम्भव नहि अइ। हँ गहूँम बाउग भऽ रहल छै, तऽ देखलियै एखन गहूँम बाउग नहि भेलै, एखन तऽ जोतेलै एकर बाद बाउग हेतै। बाउग भऽ कऽ जोता रहल छै। धान जेना नहि छै जे रोपनी करऽ पड़ै छै, एके बेरमे क्लियर भऽ जाइ छै। गहूँममे अहाँके कम खर्चा पड़ै छै एज कम्पेयर टू धान, धानसँ कम खर्चा पड़ै छै गहूँम। केयरो बेसी छै आ पानि, पानि तऽ जा जब भरि पेट चाही, पानि नहि रहत तऽ धान बर्बाद। गहूँमके तैयो कम छै खर्चा। ओकरा 3 टाइम पानि भेट गेलै तऽ गहूँम उपजि जाइ छै। हँ, आधा खर्चा छै अहाँके धानसँ। नहि, आधा नहि, 1/4 कम। 1/4 कम। हँ, लेकिन मतलब रिस्क कम छै धानमे। ओहूमे अगर पानि दऽ कऽ अहाँ बोरिंगसँ करबै ऑन टाइम, जे खेती हेबाक चाही, तहन तऽ अहाँके ओहो पाइ लागत। गहूँममे पाइ लागत। धानोमे पाइ लागत। धानोमे लागत। जेना धान लेकिन बेसी तऽ नेचुरल अगर पानि हेतै तहने बेसी बढ़िआँ। ओकरा तऽ कोनो जरूरी नहि छै। मतलब नेचुरल भऽ जेतै तऽ पाइ बचि जाइ छै। मतलब पैसा बचि पाइ गेलै। बचै छै बहुत, किसानके जान बचै छै। पटबऽके पैसा बचि गेलै। हँ, कियाकि धानके कतबो, धानके पानि हरदम जड़िमे चाहबे करी। बहुत पानि चाही धान। बड्ड पानि पीबै छै धानके। तऽ चाही पानि बहुत, ओकर मतलब 1/4 गहूँममे चाही। हँ, गहूँमके कम चाही। हमरा एकटा चीज आओर देखायल खेत पर एलहुँ हँ तऽ ई देखै छियै, ई तारी छै, मतलब दारूके देसी वर्जन भेल। मतलब अहियोमे पी कऽ ओतबे टाइट हैत जते दारूमे पी कऽ टाइट होइ छै। ई गाछ सब अबै छै तऽ नेचुरल छै। आओर भोरके तारी पीबै तऽ हेल्दी हैत, मतलब ओ नशा नहि लगै छै, नीरा कहै छै ओकरा। इएह जो साँझमे धऽ देबै अहाँके हैत जे हम प्रधानमंत्री भऽ गेलहुँ, बुझलियै? बच्चामे हमसब एकरो फोड़ि दै छलियै कटियाके। ई जाहिमे आबै छै ओकरा कटिया कहल जाइ छै। देखियौ, एकटा कटिया ओहो टाँगल अइ। एहिमे एखन तारी नहि होइ छै। ई खजूरके गाछ छै, एहिमे खजूर फड़ो होइ छै आओर एहिमे तारी होइ छै। देखियौ, छोट गाछ छै, उम्हरो अहाँके गाछ सब छै। मतलब आइ हम अहाँके पूरा बुझलियै कि नहि जे खेतके जे यात्रा होइ छै गामके। हवे देखियौ, ओहि खजूर गाछ सबमे देखियौ, हवे कटिया लागल छै, ओहि सबमे तारी निकलै छै तैँ लागल छै। उम्हर अहाँके एकटा चीज आओर हम देखबै छी, सरसोके खेती भेल छै, मतलब जकरा मस्टर्ड ऑयल कहै छियै अपना सब तकर। ओतौ हम लऽ चलै छी अहाँके, तऽ आइ अहाँ सबके ओहो देखबै छी। एखन ओ भेलैए नहि ओहिमे फूल, नहि तऽ ततेक सुन्दर होइ छै सरसोके गाछ जे किछु कहैके नहि। एखन छोटे छोट छै, तैयो अहाँ सबके हम लऽ चलै छी आ देखबै छी। ई पूरा कलम छै, बाध एकरा कहै छै, बाधमे छी हम एखन। ई अहाँके सरसोके खेती भेल छै, ठीक छै? ई गृहस्थी जीवन भेल, किसानके जीवन सेहो कहि सकै छियै। ई देखियौ, ई जे अहाँके देखा रहल अइ ने पूरा, ई सरसो छै। एकर पियर पियर फूल होइ छै आओर एहिके तेल जे अबैए सरसोके, एकरे पेड़के अबै छै, मस्टर्ड ऑयल जकरा अपना सब अंग्रेजीमे कहै छियै। ई देखियौ, ई सरसोके फूल छै, ठीक छै? ई पूरा ई सरसोके खेत भऽ गेल पूरा। एम्हर सरसोए कयल छै, कियाकि ऊँचमे छै तऽ ऊँचमे सरसो बेसी बढ़िआँ होइ छै, ताहि दुआरे। आओर हम एकटा चीज आओर देखलियै यऽ, राहड़िके दालि जकरा होइए ओकरो खेती उम्हर भेल छै, ओहो देखबै छी। ई जे अइ ई राहड़िके गाछ छै, देखियौ, ई पूरा देख रहल छियै, ई राहड़िके गाछ छै। राहड़ि दालि जे खाइ छी अपना सब, बहुत मतलब बढ़िआँ दालि मानल जाइ छै, ओही गाछमे होइ छै। आओर ई बेसिकली खेतके जे आड़ि होइ छै, आड़ि मतलब भऽ गेलै जे दूटा खेतके डिवाइड करै छै, मतलब बाँटै छै बीचसँ जायवला रस्ता जे भेल। देखियौ, ई आड़ि छै, ओ बीचसँ देखियौ हरियर हरियर देखा रहल अइ, ओ आड़िए छै जे डिवाइड करै छै आओर जायके रस्ता दुनू उएह काज करै छै। ओहिपर राहड़ि उपजायल जाइ छै, जे मतलब ओ यूटिलाइज भऽ जाइ छै। देखियौ, एहिपर राहड़ि छै कयल साइडमे आओर बढ़िआँ दालि निकलि जेतै एहिमेसँ। एखन तऽ अहाँके फूल भेनाइ शुरू नहि भेलैए, कनि कनि भेलैए, लेकिन एखन भेलै एखन पूरा नहि भेलैए। ई राहड़िके अहाँके गाछ भऽ गेल पूरा। देखियौ, पूरा आड़ि पर ई केने छथि, तऽ मतलब ई भेलै जे ओ जगह छै ने, ओहो यूटिलाइज भऽ गेलै। तऽ गामके राहड़िके दालि सेहो देखा देलहुँ। एहिमे हमरा एगो चीज आओर देखा गेलै जे खेत जोतेलैए, ओहिमे देखियौ कुत्ता बच्चा सबके खेलाइए, देखै छियै? देखियौ, कुद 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 खेतमे खेलाइ छै। हौआ देखै छियै, माय बाप छै गाइडेंसमे बैसल आ बच्चा सब घुमि रहल छै। ऐ गाम घरके कुत्ता सबके डरो नहि होइ छै। ऐ तो कते सुन्दर लागै छै, सब खेतमे आरामसँ खेल रहल है, रौद तापि रहल है, खेलाओ रहल है। एकटा हैया छै, देखियौ, गाँव घरके कुत्ताके डर नहि हैत। ई भेल अहाँके गामके बसबिट्टी, मतलब पहिले एहिके घर बनै छलै बाँसेके। अखनो टाट फरक जाफरी जे होइए सब बाँसके होइ छै। मतलब ई जे हइ ने, जकरा अंग्रेजीमे बम्बू कहै छै अपना सब, बैम्बू, ओएह भेला ई, बुझलियै? तऽ ई मतलब पहिले जतेक घर बनै छलैए ताहिमे 90% काज एहिसँ होइ छलैए, बाँसेसँ घर हुए। पहिले बाउंड्री जे घरके घेरै छियै, आब पहिले टाटसँ घेराइ छलै। तऽ सभमे एकरे यूज होइ छलै बाँसके। तऽ इहो हम हमरा बुझायल जे देखेबाक चाही, तऽ देखा देलहुँ हेँ। आ ई तऽ पूरा कलम छैहे आमके। आब तऽ कते गाछ सब सुखा गेलैए, तऽ ई पूरा कलम भऽ गेल। कते आदमी अहाँके मतलब हमरा सब एहन कते आदमी छै एकरा बचबऽ चाहै छै, आओर कते छथिन महानुभाव सब जे मारने मारि दै छथिन। ओ देखियौ केना मारने छै, फाड़ि देने छै। आओर काफी पुरान साँप छै, काफी मोट छै, देख सकै छियै। आ जोध गहुमन एकदम। तऽ ई गाड़ै छला है तऽ हम रोका कऽ कहलियै नहि। एकटा चीज बस इन्फॉर्मेशन देबऽ चाहब जे मारियौ नहि, कियाकि अपन सबके नेचरके बैलेंस करैमे बहुत। आओर ई प्योर कोबरा छै। ई जे छै निशानी, ई अपन सबके इंडियन कोबराके छै, इंडियन स्पेक्टेकल कोबराके निशानी छै। गाड़ि दियौ भाइजी, जे केओ ई काज करै छै नहि करू, नहि मारियौ। हमरा सब एहन आदमी कहियो बचा देतै कमसँ कम। खेत पर जे जेना छलैया से देखा देलहुँ। आब किछु किछु माहौल घरोके देखबै छी। धान कटा गेलैया तऽ पूरा मतलब आइ एकदम अहाँके जे गाम असली जे होइ छै ने, गृहस्थी जीवन, गामके जीवन, से देखबै छी। आब चलू सीधा घर। जाड़के मौसममे दरवज्जा सबके स्थिति बदलि जाइ छै, देखबै छी। देखियौ, ई जारनि राखल छै, काँचे आम गाछ छलैया, लेकिन ई आगि तापैमे मतलब घूरमे सब खतम भऽ जेतै। ई जाड़मे सब पार। ई अहाँके भेट जायत, एतौ भेट जायत, छत पर सेहो छै, ओतौ लऽ चलब। धान तान ठीक छै। ई खखरी होइ छै, जे सब नहि बुझैत हेबै बुझा दै छी। जे धानके अन्दरमे चाउर नहि भेलै से खखरी भऽ गेलै। गामक लोक तऽ बुझिते हेबै। ई अहाँके बोरामे राखल अइ। आ ई ऊपरमे देख रहल छी, ई मकानके शोभा सुन्दर बढ़ा रहल छै। ई अहाँके तिरपाल छै जाहिपर धान, जाहिसँ धान झाँपल जाइ छै। ऊपरो लऽ जायब। इम्हरो अहाँके एकटा बोरा बुझाइए दऽ गेलैए। चलू आब ऊपर लऽ चलै छी, स्थिति पूरा देखबै छी अहाँ सबके। इम्हरो अहाँके दूटा बोरा राखल छै। देखियौ, हैया ई जाड़मे स्थिति रहबे करै छै एकदम अहाँके। तऽ गहूँम छै बुझाइए, इम्हर धान। जाड़मे अगर गाममे रहबै तऽ ई सब चीज अहाँके भेटत। धान लारै लए आबऽ पड़त, हाथ पैर लऽ कऽ जेना लारी, बुझि रहल छियै ने। ई छै अहाँके गामके, इएह देखने रही नीचाँसँ। ई हमर घरके सामनेसँ दृश्य नजारा, बुझलियै। हैया धान, कुर्सी अहाँके सेहो लागले भेटत। ई बूढ़ा छथि से रौद तापि रहल छथि। इएह छै, मतलब देख रहल छियै व्यू कते शानदार अबै छै। सबटा घर अपने छै, कक्के सबके घर छनि, बुझलियै। अखन जे हाथसँ मोबाइल छुटि जायत तऽ फ्यूज उड़ि जायत। ई कुर्सी लागल छै, बुझलियै। तऽ जेना जेना रौद घुसकते देखै छियै, उएह छै रौद, तेना तेना ओ कुर्सियो लोक घुसकाबैत घुसकाबैत अन्तमे हमसब ग्रिल तक पहुँच जाइ छी, ओ अन्तिम तक पहुँच जायब। अखन एतऽ छै, देखै छियै रौद जेना जेना घुसकते कुर्सी घुसकैत जाइ छै। जाड़मे कनि माहौले अलग भऽ जाइ छै। देखियौ, ई गाम घरके बाड़ी तऽ बुझिते हेबै। हमरा देखायल है कथी से हम देखबै छी। ई छै केचुआ, बुझलियै। ई साँप अपन चमड़ा जे मतलब छै ने, ओकर स्किन जेकरा कहै छै, ओकरा हटबै छै। तऽ हमरा बुझाइए साँप एहिमे हेतै अन्दरमे। ई भूर देखा रहल है ने, एहि भूरमे हैत अन्दरमे। ई साँप अपन चमड़ा उतारै छै, तऽ अगर ई कतहु देखाय तऽ बुझि जेबै जे साँप इर्द गिर्द छै। आओर हमरा साँपके कनि बेसी इंट्रेस्ट रहैए, तऽ हाथ दैत कनि डर होइ छै, लेकिन तैयो हम ई केचुआ देखबै। एकरा एहिमे बिख नहि होइ छै, सेहो बता दी, एहिमे विष नहि होइ छै। ई केचुआ अहाँके हम हाथमे लेलहुँ हेँ। देखियौ, ई केचुआ पर बुझा नहि रहल, लेकिन हमरा बेसी उम्मीद बुझाइए जे गहुमनके या साँखरके हैत। मतलब एकरा बहिरा करैत सेहो कहि दै छै अपना सब, ओहि दुनूमे से एकटाके हेतै। देखै छियै, हमरा मतलब हम एकदम श्योर छी जे एहि अन्दरमे ओ साँप हेतै, लेकिन किया छेड़छाड़ करियै? जाड़ छै मौसम, एहिमे अपन ओ बैसि गेल हेतै। ई स्किन साँपके उतारऽ पड़ै छै समय समयपर, नहि तऽ ओकरा आँखि जे होइ छै ने, झलफल भऽ जाइ छै आओर देखैमे दिक्कत होइ छै। तऽ एकटा जानकारियो अइ जाहिमे विष नहि होइ छै। ई देख कऽ या देहमे भिड़ गेल तऽ डरा नहि जायब, एहिमे बिख नहि होइ छै। ई डेड स्किन छै जे साँप हटा देने छै, अपना देह परसँ उतारि देने छै। गामो आब मॉडर्न भऽ गेलैए, घरे घरे जाकऽ महादेव बनबै लए माटि पहुँचा दै। हैया देखै छियै। चाची दुनू दऽ दिअ। देखू तऽ ने कते दऽ दियौ। हाँ, दऽ दिअ। हाथ नहि तोड़ि लिअ खाली मिक्की माउस वाला मोबाइल लऽ कऽ। सभटा काज भऽ गेलै, आब सुति रहू। अहूँ सब वीडियोके शेयर कऽ कऽ सुति रहू आरामसँ। फ्रीके विटामिन डी लै छी, फोकटवला। रौदमे दिल्लीमे रहब तऽ टैबलेट खाय पड़त विटामिनवला, आ तऽ रौदमे पड़ि कऽ अपन सोखैत रहू रौद जतेक सोखि सकै छी। आब कैमरा बन्द कऽ दियौ, हमर आँखि बन्द भऽ गेल।